करावे की बुझा गाड़ी में ले तो गोर गोर मिले गेल की हां और केना केना मन करे मैं गए गे मैं की भेल भैया देखि ना उल्टी करे भौजी की भेल नहीं भेल भौजी केना केना मन करे की करे नहीं करे भौजी उठू त आ की भेल आके हां की भेल की की होय अकेला उल्टी करे छै गैस बन गेला पेट में कनी के दर्द होइया। हां कथी खा लेलिए रहे जे दर्द होइया? और की होया? जियो की आइया। हां माथा माथा के चक्कर आबैया, मन चटपटा चीज पर जा रहल है। हे मैं कहै छै मन चटपटा चीज पर जाइ है। पेट में गैस आर बनि गेलै की गेलै? गैस नै पड़ल है, कहै मन माथा घुमैया, मन खटो खाय के मन करे है। वएह सब ननगर चहटगर सब छी हुनकर चाहत बुझि गेलियो। हां तू बुझली ही। अरे तो दू दिन बियाह के हो गेलै बच्चा एकरा। ये की बाजि रहल छ? हम ही बाजि रहल छी उल्टे। उल्टे ओ किया किया छ उल्टे सबटा अथी कर बच्चा कथी बाजि रहल छ? अगला बियाह के भेलै ना बियाह के लिए काल बियाह के लिए घर एलै आ तब जाके तोते बच्चा भ जेतै। अभी त सुतबो नै केलियै एकरा तब बताही सुनियो के जे मैं आगे की कहियो हम त दोसर वाला हेतै। सबटा तोरे कैल करिश्मा हो, सबटा तोरे कैल करिश्मा। हां त हम की जब हमरा ई नहीं पसंद छै त कल एकरा से बियाह करे लगे, कल एकरा से बियाह करे ले। ओ भैया कारी के कारी ऊपर से पेट में बुझियो बच्चा लके नहिरे सेल हो ढीर लके। अरे तो एक एक कहां जन्म के हमरा कपार में साटिए गए डॉक्टर। ओ भैया हो नहीं न करू, रुको ना भैया। बात के कर बच्चा है पेट में केकर पास तोरा पेट में पड़ रहल। हां त कहियो जब बियाह से पहले केकरो से चक्कर चलै छलो त तू कल हमरा से बियाह केला कहता तू बियाह बात। ए रुको रुको ना भैया, मगर तो हम बाज ना बाजियो ना भौजी। आ ककर वाला बच्चा है के पेट में त कहू ना। कहियो न बियाह केली कहियो एकरा से बियाह केली त ना ओकरा से न बियाह क दे। एक त हमरा पसंद नहीं छै आ तब ई बुढ़िया जबरदस्ती जाके एकरा हमसे बियाह करा देलक जे कॉले फिरसियाम ना है कटिंग नहीं कहै ऊपर से देखी त ई केकर कहां से हमर पाप लके पेट में लके हमरा कपार पर साटे ले चलि आयल। देखै में जे हम छै भैया लोग कीड़ा नहीं गेलै, लोग कीड़ा नहीं गेलै केकरा पेट में बच्चा है। अभी जानली ही ना, अभी तो हम तू ही सब न जानै छै, तीन चार आदमी गांव घर के लोग सब सुनते त की कहतै? किया सुनतै? नहीं केकरो जे नहिरे से ढीर लके एलै हन किया सुनतै? तू एहनो कहत भेलै किया सुनतै? आ जब एकरा बच्चा है त लोक न लोक ने कहतै जाय बियाह के भेल हमरा पेट में बच्चा है। भौजी हां अहाँ के बियाह करे से पहिले न बच जाय के चाही, एहन दिन एहन रात है। जे तू चुप रह। हां भैया छोड़ दो ना भैया। अरे मार ही ना भगातै ना ओ भैया सुन ना देखियो छोड़ दो चल जेतै वो नहीं चल आ जाओ अपना घर जाओ, नहीं हम राखब जाओ अपना घर जाओ। बात केकरा साथे चक्कर मारै छी काइले तखने छछली हो हमरा नहीं है रखै के नहीं रहतै अपन चल ले। ना ई बाजो बाजो केकरा साथ चक्कर चल तू बोलबे नहीं करे है कुछ। बाज केकरा साथे चक्कर केकर बाप पेट में फैल रहल बाज छछरई बाजियो नहीं है। आ कहियो ना ककर वाला बच्चा है कुकरम का पता एली हन हमर नाक कटैला आइठी से कहू पहिले। बाप रे बाप कर कुटुम सब घर में सब बैसल है, मामा है फूफा है हैं मामी सब है कर मौसी सब सब आयल है सुनते त की कहते कर कुटुम सब। भैया धीरे बोला ना चुप मत जोर से बोले ये वाला बात नहीं एकरा कही बाजे बाजियो ना अहाँ के मुंह में कथी भ गेल? ये बात नहीं के केकर बच्चा पेट में फैल रहल हो यो ना नहीं बाजियो ना मुंह में कथी लड्डू है? केकरा साथ चक्कर चल छल बात मुंह में लड्डू धइने मसमतिया बैठा वाला। अच्छा उछड़ा करिकवा घर फुल्ला है फुल्लावा से गे फुल्ला उछड़ा के देखलिए छ शादी में फोटो खींचे छले कैमरा लके एकर फोटो खींचे छले। हां देख लेलिए सुन लो कथी नाम है छोरा के? छोरा के कथी नाम है? गलफुल्ला त कहल को कथी छेदिया मैं देखी छेदिए तक अच्छा अपना घर पे जब रहो। ओकरा से तोरा चक्कर चलै छलो जो उठन बैठन सब होइ छलो त कैला तू हमरा से बियाह के लिए हमर जिंदगी बर्बाद करे ले? आइ हम ठीक है, कुमार रही त कहै। दोसर बियाह होइते कि नहीं होइते? पहिले अहाँ कहि देती दोसर बियाह कऽ देतियै तब केना त बियाह कर दे एना त कहते ना कि दू तीन लड़का है ओना अपन कुमार रहते त भाई के हम दोसर आ बियाह तऽ कऽ अपना कहियो अपन अपना घर से ओकरा घर में जेतै एकरा घसीट के एकरा बाप के घर हम लऽ जाइ छी, एकरा हम घर में रह देबै। सुनू ना हम आगे पैर पड़ै छी। एहन कोन पैर पड़ै छी? पैर पड़ै। पैर पड़ै छी गोर लागै छै हम नहि रहत घर में। त कुमार में गलती सब कोई सब करे है, लेकिन वो गलती के सजा जो पाप जे अहाँ के पेट में पले वो हमरे माथा पर अहाँ थोपाब। हां हमरा नहीं चाहिए, हमरा एहन औरत नहीं चाहिए। ऐसा अच्छा हम कुमारे रह जा जिंदगी भर, लेकिन हमरा एहन नहीं औरत चाहिए कि दोसर के बच्चा पेट में पलते। एकरा हम कोन मुंह से बेटा बेटा कहबे आ बेटी बेटी कहबे? केकर कहां जन्मल हमरा पापा पापा कहत? भैया उ सब छोड़ ना, लोग सब की कहतै कि आइ बियाह भेलै आ काल्हि बच्चा भऽ गेलै, से सोच। लोग सब त कहबे करतै, लेकिन अपना मन में की सोचतै? ए एकर की लाज होइ छै पैसा एकरा दाइ नै नै रह देबै हम घर में। सब त तोड़ भैया देखे ला गेल छलै खाली भरि ढीर खाय ला, रसगुल्ला मिठाई खाय ला, देखे ला खाली मर्दावा के जैसे कुटुमैती करे ला। हो त भीतर में गेला लोग देखे ला, हम जाने लोग पेट में बच्चा छै से हम बुझ नहीं रे। भीतर में गेला रहे देखे ला। हमरा पसंद नहीं छलै तोरा, पहिले कहने छलै कि हमरा ई नहीं पसंद है कर। क्या पसंद? घर कारी दुनिया में ओकर बियाह नहीं होइ छै, लेकिन उ बच्चा जे लऽ कऽ आयल हन तकर न छै। त उहे न कहै छै, त तू ही न करलही, हमरा त पहिले नहीं पसंद छलै। करा दे करा तू कहली त कहले गार्जियन के बात मान लै छ, देश देखी की करना ना कह के। हो गई त जाओ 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 चल, जखन बच्चा तोरा पेट में पड़ गेलै तोरा हां छतिया उहे मसमतिया के बेटा के मोटका पसंद भेला। देखै छी ओकर my ओकर दादी ओकर दादा की कहै ओकर बाप। चल ले जा। सुनू ना, हमरा नहीं भगाबू, हमरा भाई के साथ लौट खाया त हम की करू? दुनिया के आदमी जाने तब क्यों नहीं जाने छै जे। हां तकरा बियाह दहो। त की हम अहाँ के देवी बना के आरती उतारू? हां धूप आ फूल चढ़ाऊ अहाँ के ऊपर? त फेर हमरा त नहीं चले वाला। हम ओहन बेटा नहीं छियै, ओहन हमर घर फैमिली नहीं। चुप चुपचाप, ओहन हमर घर फैमिली नहीं है, घर खानदान में है नहीं है। ई ठीर पेटवाली हमरा घर आगे आवे, ओहन हमर खानदान नहीं है। अरे बाप रे बाप, जब हम जिंदगी भर काटब अहाँ के साथ, जब हमरे पता चल गेलै, हमरा नहीं पता चली तब ठीक छलै, लेकिन जब हमरे पता चल गेलै घर द्वारा समाज त दूर के बात, हम कुमारे रह जाब, हम रारे रह जाब, लेकिन अहाँ के हम अहाँ के सुन ना, अहाँ के ओहे मन में छल त जयमाला से पहले बता देतिए रहे, हैं चाहे बियाह शादी जो लगै छल तखन बता देतिए रहे। जाइ छै पहिले तकरा बाप के एकरा my के आ सबके तेहन तेहन गारि देबै, तेहन तर बात देबै जे हम त जाइ छी पहिले घर। चल कुत्ता रहता हड्डी झड़ा के गिरा दिया, तेहन तेहन ने गारि दिया। इज्जत जेतै त जेतै, हम बुझबै कि हम बेइज्जतदार छी, हमर प्यार नहीं पकड़। चल ले जा तोरा हम मसमतिया के बेटा। चल चल दोसर के बच्चा के हम